ठीके ठाक भेलै की, अभी तऽ बेसी कमाइयो उमाइयो नहिए चलै छै, काम उम नहि चलै छै। तऽ हमरो सबके ओहने है, की करबै, देखै छी कमाइ धमाइ तऽ नहिए होली। आब नया साल छलियै घरे, आब जाय पड़लै कनि घरे। हँ, तऽ ओ तऽ है। घरे ओहिके लेल जाइ छी। हँ, तऽ नया सालमे तऽ सब तऽ घर जेबे करै छै। की आब लगियो दोस्त, अपना सबके तऽ गाँव तऽ चलि आयल बुझाइया। गाँव चलल तऽ चलू ने सीधे, की लागल है? ए, एक घंटा लगतै ने, चलि जायब, की बात? गाँव दऽ के जाए तऽ ना बढ़िया बात होती की, सीधे शॉर्टकट मारू की। कहली दोस्त, अरे देखे चलब ना तऽ ई शॉर्टे कट रास्ता है, 15 मिनट में नदी तरफ अपने सब रहबै, आगे देखे तऽ 50 घंटा तो लागत। महाराज, चलू ने, ई रोड सीधे चलू ने, अपना सबके जाए बाएँ जाए ठीक रहते। शॉर्टकट रास्ता ना पकड़ू, अभी जर जमाना ठीक ना है, समय बड़ा खराब है। चलू सीधे, जे होती सीधे चलू, टाइमे ना लगते 2 घंटा, की लागल है? चलू ना इधर। ए, अहाँ जके जाए के हो तऽ जाओ, हम न जेबै, हम दूर जाइ छी महाराज शॉर्टकट। केना चलू एते ना। दूर से अयली है, एना छोड़ के जेना करब तऽ होते? एते दूर से अयली संगे, आब चल के अभी नहीं ओनी जाब तऽ होते? चलू, की लागल आब अही दने। चलू, अही देखे चलू, चलू। जे होती देखल जेतै, चलू। कहै छी महाराज, चलू एहि सीधे, तऽ अहाँ कहै छी हमरा देवी जाय वाला है, केना जाबी हम आँय? ए महाराज, चलू नहीं। कहै छी महाराज, की मैं भए केना गेलै? जती देखी तऽ चलू। बड़ी दुख वाला बात है। ओ ओ गिरियो गेलियो, ओ महाराज, देखी तऽ गिरियो गेलियो। जोर जी महाराज, एहिला ने कहली कि चलू सीधे, तऽ झूठे गई माया बीच जे है ने ते। ए, चलू नहीं, एते ई सब तऽ देखी एगो कते कॉमेडी लागियो गेलै। भेलै। एना होइत रहै छै, चलू। लागि गेल बहुते, देखू चोटो उटो लागल की नहि? हमरा तऽ चोट लागि गेल बहुते। चलू। कहै छी चलू, कोनो चलू बात तऽ। नहि, तऽ होइत रहै छै। शॉर्टकट देखे आर बढ़िया लगती ना। महाराज, केहन रोड है ये जो, कते हैजो के घिना देलम, तऽ देखबो न छी हमरा, केनी केनी जाइ छी हमरा, केनी केनी घुमबै छी, घुमबै छी, एकदम देह में हमरा समझे में न आबैया। ए, चलू ना। तक चलि गेल रहती। चलू ना, देख अभी ये हमरा बात एने है। मुँह में सब घुमबै छी। सरदार, आइ काल्हि तऽ बजे कोनो मुर्गो न पकड़ा रहल हब। आई नया साल आवे वाला है, तऽ नया साल में की व्यवस्था होते? लाइटर धर, लाइटर धर। साला, दिमाग हो तोरा, हम्म? दिमाग हो तोरा रे? मतलब काम नहीं करेगा अच्छा से तो के कहियो जीवन भर सार भूखले रहबे तू सब, दुनू भूखले रहबे। रे डाकू कथी काम करै छी? अपने सब छीन छपट करै छी, लूट मार। से तऽ हम बात कहै तऽ छियौ सही कहली। सरदार। परसू जे सार तोरा रहू मौगी मिलल, मौगी एगो कान में के लेलक सोना में के, एगो कला छोड़ि देली रे। सरदार। सार सार जाइ के छै। हम कहली कि दुनू ले ले, लेकिन ई दुनू ले दोगला ले। हब। रिश्तेदार रहू सार, रिश्तेदार रहू तोहर। सरदार, ए लड़की के औरत के बहुत गरीबी अलग सरदार। तऽ देख, गरीबी से डाकू कथी बने के होतै? हो असली सार रिश्तेदारी सब ये नहीं भैया, जे पकड़ा गेली अपना फोन में पूरा लूट लेबे के पूरा, बुझली? तो तोरा सन सन चला राखम ना तो हमरो बम बमो डाकू के नाम बदनाम हो जाते, बुझली? ई सार हब न, बड़ा ही अथी हब। एका कहली हम दुनू निकाल ले, तऽ ई की कहिए कि गरीब आदमी छोड़ दे, कथी करबी? के रहो रे सार, भाई के बहु रहो तो ना भाई ना के बहु रहो सरदार सार। ना। गुण कोई अली आई देखे चौरी में सरकार बेरोजगार है, एकटा नौकरी न मिली छै, आदमी की करती? डाकू न बनती तऽ की करती रे? अदर काम पर ध्यान दे, देखो नहीं से कोई आ रहलू की केना, देख। सरदार, दू गो मुर्गा आ रहल हब इधर से। देखो। ओकरे पर चोक मारी छी। हाँ अरे सरदार, साला सही रे, बात बड़ी कही है। बेग ले ले हुई सब रे, ये कहाँ से आ रहा है? उठ। चलल जा उठ, सरदार। उठ, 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 चल। जी दोस्त, घरवाली फोन करी छै, एते लाइट भेल, चोरी चोरी बौआ रहल छी, चोरी चोरी हमरा बौआ अबै छी। कहू केना होतै? एबे फोन आबि छै, भोरे से फोन अबै छै कि खाना बना, रंग बिरंग के बनैले छी। ई आब तनियो दूर। इधर से आया है। ई कथी सब रखले छै? निकाल उतार। ए, हमरा सबके छोड़ दे। आ, जल्दी निकाल। ए, के थे आए? ए, के थे? सरदार बचाइए सरदार। कथी है? आए। सरदार बचाइए। आए, कथी है? आए, आए। बचाइए सरदार। आए, आए, आए। ओइ सार सबसे एको काम न होय वाला। अब दू गो लौंडा है, आई दू गो लौंडा एकरा मिलके पकड़ न सके, पीट न सके। ए, रुक, आ रहल छियौ, अबै छियौ। सरदार, पकड़ ले। साल अरे उड़ा दी हैं। सरदार बचाइए। ए, साला, कहाँ से आया? ए, उठ, पकड़। पकड़ पकड़ पकड़। ए, भागी जा कहाँ? एनी आ, एनी आ। पकड़ सरदार। उतार बैग, बैग उतार, बैग उतार। ए, उतार भी रे। मार, मार, मार। उतार, हाँ? ए, कमैले छी। पकड़। ए, तू ना कमैले छ, हमहूँ छी कमैले, ठीक है? ना कमैले छी, हमरा देबो। सर, सर, भी के ना, सर, सर भी के। महु। सर भी के ना, सर। तब। बैठ, बैठ, बैठ यहाँ। तब, बैग उतार, हैं? तोरा से सारा काम होला, काम होला तोरा दूर। बैग ले। हैं? साला, तोरा मालूम हो कि ना? ई पूरा चौरी है बम बम डाकू के, बम बम डाकू के। साला इधर के अइले हत। दोस्त, न जाओ माहे। दोस्त कथी, दोस्त कथी रे? ओइ धके अइले त जते संपत्ति उ तोरा संग में सब हमर सार हमरा प्रॉपर्टी सब सब बेगदार जमा खोल ए जमा खोल खोल जमा खोल जमा जमा खोल जमा खोल जल्दी सात चक मार दियो चक खोल के जमा खोल जल्दी खोल जल्दी ई कथी रे हनुमान जी सोना के उतार सब, उतार साला सरदार ओकरे पास देखू सरदार ना हमरा पास ना हो शॉर्ट वाला बस सरदार चांदी के सिकरी हो तोरा सबके कहै छी एना होइ छै काम कहाँ घर हो रे बौआ यही गाँव में घर है अही गाँव में घर हो तोरा मालूम न हो साला आई दके नाकाबंदी लागल है एको आदमी न जाइ छै कथी कहले चौड़ी में कैला अइले हमरा ई सबके सरदार के इलाका है जूता खोल पहिले जूता खोल खोल जूता हमरा सबके जाय दा छोड़ दा सामान ले जाय दा तोरा ऊपरे पठा दै छी रे ऊपरे पठा दी ऊपरे पठा दी ऊपरे पठा दी मार दू सरदार खोल जल्दी बहु हमर इंतजार करिए देख ले के बढ़ रे साला वो बुद्धि हमें बताई पर हे, चुपचाप यहाँ से चल जाओ ठीक हो बकस देलू जान बकस देलू इतने बुझ ठीक हो आय के बाद आई दके आई है ना नहीं आबो अभी नहीं आबो निकल हे, भाग भाग इधर। सही छली दोस्त ना जाओ एमा हे अइली जबरदस्तिया भेल कहाँ गेल भरि साल कमैली है बहु बेटी आब कथी खायब से कहू हाँ दोस्त अहाँ ठीके कहि रहलियै सब ढबा लुटा गेलै आब हमरा तऽ बहु लागी कपड़ो सब ले ले छली बैठो सब ले लेलक की करू आब कहू बहु तऽ घरे जाके मारबो करत आँय? हमरो उहे बात होते से कहू। अहाँ ठीके कहैत चलू रहलियै दोस्त कि अब अइबा से चलै छी फेर उहे ने कमाही चलू। न जेबै घरे चलू न तऽ फेर न बात तऽ कहब बहिनो ना। घरे मारिओ खायब आ फेर अथी जे होइत चलू चलू चलू।